ई ओ माँ छथि। हमरा अपना शब्द नहि अछि जे 3टा बेटाके अपना आँखिके सामने हरेलथि है आओर होलीके पाबनि त्योहार पर एहन तरहक खूनक होली देखलाके बाद ई माँ की बयान देती आओर हम की पुछबनि से हमरा पास कोनो शब्द नहि अछि। मुदा हम चाहबनि जे चाची अपना मुँहसँ एक लाइन एहि जनताके आओर एहि प्रशासनके, एहि सरकारके कहथि जे जे 3टा बेटा हरेलाक बाद ई हार्टके पेशेंट भऽ गेलथि है आओर हम नहि चाहै छी जे हिनका हमरा हमरा द्वारे कोनो कष्ट होइन, तैयो एक लाइन चाहबनि जे चाची अपना तरफसँ अपील करथि। चूँकि हम तऽ बेर बेर अपील करब आ बेर बेर एहि केसके फॉलोअप करब आओर चाहब जे सरकार जे कुम्भकर्ण नींदसँ सुतल छथि ओ जागथि। चाची, एक लाइन लोकसँ या प्रशासनसँ या सरकारसँ अहाँ की चाहै छी? हम सरकारसँ इएह चाहै छी, हमर 3टा बेटा चलि गेल, ओकरा फाँसीके सजाय दिअ। 3टा बेटाके निर्दोषमे हमरा लऽ जाकऽ मारि देलक, एकाएक गोली चलाबऽ लागल। हम एक आदमीके 7 गो, एक आदमीके 6 गो, एक आदमीके 9टा, आ कत्तासँ काटि कऽ मारि कऽ कत्तासँ काटि कऽ गहूँम खेतमे फेक देने आ घुरि रहल छथि। हँ, आरोपी घुरि रहल अछि आ कोनो सरकारके कोनो अथी नहि। बस चाची, आओर अहाँसँ किछु नहि पूछब। तऽ 3टा बेटाके हरेनिहार ई माँ छथि जिनकर अपील छनि, बेर बेर अपील छनि जे ओ आरोपी सब आइयो खुला घुमि रहल छथि। घटनाके 6 दिन बादो प्रशासनके कोनो कदम एखन तक ठोस कदम नहि उठलनि हेँ आओर नहि कोनो आरोपी जेलके अन्दर गेल हँ। तऽ किएक ई सरकार चुप बैसल अइ? किए सुशासन सरकार मौन बैसल छथि? किए प्रधानमंत्री मौन बैसल छथि? किए एहि केसके तरफ नजर नहि छनि? किए एहि केसके बेसीसँ बेसी लोक तक नहि जा रहल छै? किए? आओर हम आभार व्यक्त करै छी ओहि मिथिलाके लोक सबके जे हमरा सबके, हमर माफी चाहब कियाकि हमर पूरा टीम कोरोना पॉजिटिव छल आओर हमसब एतऽ आबऽमे देरी केलहुँ, ताहि लऽ कऽ लोक, मिथिलाके लोक चाहै छथि एहि परिवारके न्याय भेटै आओर ओ सब बेरे बेरे हमरा सब पर प्रेशर बनेलथि हँ जे मिथिला मिरर एखन तक ओतऽ किया नहि पहुँचल हँ, कियाकि मिथिलाके एकमात्र लीडिंग चैनल छी हमसब आओर हमरा सबके ई फर्ज बनैया जे हमसब एतऽ तक पहुँची आओर बेर बेर एहि केसके फॉलोअप करी आओर हिनका सबके जल्दसँ जल्द न्याय भेटनि। नमस्कार, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररमे आइ हम अहाँ सबके स्वागत नहि बल्कि बड़का अपील करऽ चाहै छी जे जे लोकनि एहि वीडियोके देखी से आगू तक शेयर करी आओर बहुत शेयर करी ताकि जे कुम्भकर्णी नींदमे सुतल सरकार छथि आओर प्रशासन छथि तिनका नींद खुलनि आओर पीड़ित परिवारसँ के जे छै से तकरा प्रति जे नीकसँ नीक, ठोससँ ठोस कदम उठाबैत आओर दोषीके सजा भेटै, जल्दसँ जल्द ओकरा सब लए सख्त कार्रवाई कयल जाय। मिथिला मिररके टीम आइ पहुँच गेल अछि बेनीपट्टी प्रखंडके मोहम्मदपुर गाँव, जतऽ होलीके दिन एकटा भयावह भयावह घटना जे छै से होइ छै आओर एतऽ एही इएह ग्राउंड जीरो छियै जतऽ 6 गोटे पर ताबड़तोड़ गोली चलायल गेलनि, जाहिमे सँ 5 गोटेके निधन भऽ चुकल छनि आओर 1 गोटे अस्पतालमे भर्ती छथि, अपन अंतिम साँस गिन रहल छथि। होली के दिन छलै, जाहि होली के पवित्र त्योहार आओर रंगक त्योहार मानल जाइ छै, पर ओ एतौ होली खेलायल गेल, लेकिन ओ होली रंग के नहि अपितु 6 लोक के खून के होली छल जे एतऽ खेलायल गेल। ताबड़तोड़ 20-25 टा फायरिंग आओर ओहिमे 6 लोक के ढेर, छओटा, 6 गोटे के ढेर कऽ देल जाइ छनि आओर प्रशासन एखनो चुप छथि आओर सरकार एखनो चुप छथि। ई सिर्फ मिथिला लेल नहि अपितु पूरा देशके लेल एकटा शर्मनाक आओर एकटा बहुत लज्जित करऽवला घटना अछि, जकरा नहि तऽ प्रशासन सख्तीसँ लऽ रहल छथि, नहि ओ ध्यान दऽ रहल छथि आओर नहि सरकार। केओ भी राजनेता या राजनीतिक दल एतऽ आबै छथि आओर किछु क्षणके लेल फोटो खिंचा कऽ चलि जाइ छथि, ओ पीड़ित परिवार सङ्गे बार बार हुनकर जे जख्म छनि, जे दर्द छनि, ओकरा कुरेदैत छथि, पर की कोनो ठोस एखन तक कदम लेल गेलैए? तऽ हमसब ओहि पीड़ित परिवार लग जायब आओर जरूर जानऽ चाहब जे सरकारके तरफसँ की एखन तक हुनका सब लए पहल भेलनि हेँ या प्रशासन कतय दूर तक आगू बढ़ल है एहि जे घटना छै तकरा लऽ कऽ। ई एकटा विकराल घटना छल, बल्कि हत्या नहि, एकरा नरसंहार कहि सकै छियै। जे ओ बच्चा सब, ओ छोट छोट बच्चा जेकरा हाथमे पेंसिल आओर लीड रहबाक चाही, तकरा हाथमे पिताके मुखाग्नि छल आओर जकरा गलामे, जाहि बच्चा सभक गलामे कॉलेज आओर स्कूलके आइडेंटिटी कार्ड रहबाक चाही, ताहि जगह पर पिताक नामके उतरी अछि। तऽ की ओहि बच्चा सब लेल प्रशासन की सोचि रहल अछि या सरकार की करऽ चाहि रहल अछि। हम कहबनि सहयोगीसँ जे कनि इम्हर पैन कऽ कऽ कैमराके देखेता। ई वएह जगह छै जतऽ एकटा एतऽ ढेर भेल छल लाश, तकर खूनके जे अथी छै धब्बा से एखन तक छै। आओर इम्हर देख सकै छी अपने सब जे ई एकटा जगह छल जतऽ एकटा लाश ढेर भेल छल। आओर ई एहि तरफ इम्हर कैमरा करब तऽ एहि खेतमे जे अहाँके ई खेत देखा रहल अइ, एहिमे दोसर लाश आओर तेसर जे BSF जवान छलथि राणा प्रताप सिंह, हुनकर लाश एतऽ ढेर कऽ देल जाइ छनि गोलीके फायरिंगसँ। आओर ओहि गोलीके दाग एखन तक एहि माटिपर ओहिनाके ओहिना अछि। तऽ हम चाहब जे जूम कऽ कऽ एहि गोलीके दागोके कनि नीकसँ देखा दिअ। प्रशासन आओर सरकार तक ई बात बेर बेर पहुँच तऽ रहल छनि, लेकिन 6 दिन बितलाके बादो एखन तक परिवारके मुताबिक किछु ठोस जे छै कदम से नहि लेल गेलैए। पिता अपने अलग दुखी छथि, माँ हार्टके पेशेंट भऽ गेली है। 3-3 टा अपन बेटाके मृत्यु देखलाके बाद कोनो माँके जे हाल हेबाक चाही से हाल जे छै से हमसब देखलहुँ हेँ। आओर कोशिश करब जे आगू बढ़ै छी आओर देखबनि जे हुनका सबसँ बात करऽके कोशिश करब, चूँकि पहिल हमर जिन्दगीके पहिल एक्सपीरियंस कहि सकै छियै या एहन घटनाके आइ तक रिपोर्टिंग नहि केने छलहुँ, तैँ अगर कोनो गलती या चूक हुए ताहि लए माफ करब। लेकिन हुनका सबसँ पूछनाइयो एकटा भारी कदम छी, नहि पैर उठि रहल अइ आओर नहि शब्द भेट रहल अइ जे हुनका सबसँ केना बात करी। हमरा सङ्गे विवेक सिंह छथि एहि ग्राउंड जीरो पर आओर हिनकर ओ चचा छलखिन हेँ, तऽ हम हिनकासँ पूछऽ चाहबनि जे की केना केना भेलै ई, मतलब होलीके दिन जतऽ सब पूरा दुनिया रङ्ग खेल रहल छलै ओतऽ अहाँ सबके परिवारमे एहन तरहके एकटा घटना भऽ जाइ छै आओर महज 3 किलोमीटर पर एतऽसँ थाना छै, तऽ पुलिस प्रशासनके की कदम रहलै आओर किया ओ सब मौन छथि? सब छलै अहाँके मिलल। ओहिसँ पहिले अहाँके चचा सब एलखिन हमर एतऽ, चचा सब एलखिन, चचा सबके कहलियै चचा चलऽ घर, चचा कहलकै महंजी चाचाके दोकान छै देखियौ कनि एम्हर, ओतऽ छलखिन। चचा सब कहलकै ठीक है, तब बैसलखिन। तऽ हमर बीरू चचा अमरेन्द्र चचा जे डेथ केलखिन आओर रणविजय चचा ओतऽ बैसलखिन। भोला सिंह एम्हरसँ एलै आ भोला सिंह हमर चचाके गारि पढ़िकऽ उसका कऽ भागि गेलै घरपर। ओ घर छै भोला सिंहके। भोला सिंह सबके मँगा कऽ परिणमा नवीनमा सबके मँगा कऽ ओहिठमन रखने। चचा गेलखिन हमर ओतऽसँ खिंघारैत, तऽ कहलकै आइ किछु कऽ कऽ जेबौ। फेर ओतऽसँ परिणमा नवीनमा एलै, दोकानपर एलै आ दोकानपर गुटखा उटखा खेलकै, सिगरेट पिलकै, तऽ कहलकै पैसा दे, तऽ कहलकै पैसा नहि देबौ, किछु कऽ कऽ जेबौ आइ हम। ओहिठमनसँ एलै, फेर भेलै ओतऽ अहाँके तऽ चचा हमर सबके तीने आदमी रहथिन, चचा सब आओर पीछा घरपर रहै, हमहूँ रही घरपर चलि गेल, तऽ रोहित रहै ओतऽ। ओतऽसँ एलै एके बेरमे इकरलकै गोली आ सबके अहाँके सुता देलकै। ओहिके बाद ओम्हरसँ एलै हमर मनोज चा, बी एस एफ मे छलखिन हमर, ओ गाड़ीसँ एलखिन एतऽ, हुनको सुता देलकै सबके, 6-6 गोली 10-10 गोली मारिकऽ अहाँके सुता देलखिन। हमसब जे एली फेर ओहिके बाद ओतऽ भगलै तऽ कहै जब संजय सिंह जेल से निकलेगा तो उसको 500 गोली मारेंगे। आ ओहिसँ पहिले थाना करीब फोन कऽ देने, हम चाही फोन कऽ देने थानाके करीब फोन केलकै 12 बजे। घटना भेलै करीब 12:30 से 1 के बीचमे घटना भऽ गेल रहै। 12 बजे चचा एलखिन, फोन कऽ देने थानाके, थाना नहि एलखिन। थाना एबो केलै तऽ अहाँके 4:30 बजे, 4:30 लगभग 4:30 या 5 के बीचमे एलै। मतलब 12 बजे फोन कयल गेलै आओर थानाके जे पुलिसकर्मी सब छथि से सब 4 बजे 5 बजे 4:30 एलखिन। से 5 बीचमे एलै आ ओहो एलै नहि, सबके हम लऽ कऽ जाइत रही अपन हाथसँ उठा कऽ ऑटोमे। कोइ गाँववला एक तऽ घर पर की कहू अहाँके, घर पर हम सबके कहियो चलऽ कनि हम चल हमर चचाके उठा दऽ कनि चलऽ, कोइ नहि एलै उठबऽ। 4 चक्का रखने छै रणविजय सिंह संजय यादव, कहलियै कनि 4 चक्का दऽ, ओ सब नहि देलक 4 चक्का हमरा। चचाके ऑटो पर लेली, ऑटो पर लऽ कऽ गेली, किछु आदमी बाइकसँ लऽ कऽ गेलै। ओहिके बावजूद एकोटा घरमे एकोटा बुझू जाकऽ कोइ अहाँके कोइ नहि, कोइ नहि, मतलब कोइ जवाब तक नहि दै छै, कोइ हेल्प नहि करऽ चाहै छै गाममे, ओकरासँ तऽ डराइ छै से। आ ऊपर के बाद गोली मारि मारि कऽ राणा चाके हमर एहिठमन तलवार से मुकेश साफी और लाल बाबू साफी, ओकर नाम छै सुरेश्वर भारती, तलवार से पेट उट काटि कऽ गोली मारलाके बाद पेट काटि कऽ अँतरी उतरी सब निकालि देने, सबके उठा उठा कऽ ऑटो पर रखी हम अहाँके। माफ करब हमरा एहन एहन मीडिया कर्मी या बार बार राजनेता प्रशासन कहियो कते लापरवाही बताउ। 12 बजे ओकरा फोन कयल गेलै, 5 बजे तक एलै, 5 बजे तक एलै। बताउ सब मिली छै साजिश से, प्रशासन बढ़ाव देने छै तब ना केलकै ने। एगो जान के कीमत की होइ छै, एगो सिंपल जे डेट करै छै, एक्सीडेंट से जे डेट करै छै, ओकरा दिल पे एते बीतै छै। हमर तऽ 6-6 गो चचा चलि गेल, हमरा सबके आक्रोश नहि छै। की मदद कऽ रहल छै नीतीश सरकारमे की भऽ रहल छै बताउ। एकटा सवाल अहाँसँ करऽ चाहै छी, ई बी एस एफ के जवान छलथि हेँ राणा प्रताप जे छलथि हेँ, तऽ हमरा नीक नहि लागि रहल अछि चूँकि हमसभ बार बार मीडियाकर्मी चाहे आओर राजनेता सब आबिकऽ अहाँ सबके ओहि जख्मके जे सपनोमे फेर याद नहि करऽ चाहैत हैब तकरा कुरेदै छथि आओर हमहूँ सब कुरेद रहल छी, मुदा ई हमर सबके मीडियाकर्मी होइके नाते हमर सबके फर्ज छी जे ई बात बेसीसँ बेसी, आओर हमहूँ सब इएह चाहै छी कि अहाँ सबके न्याय भेटय, पीड़ित परिवारके न्याय भेटै। चूँकि कथी केलकै बताउ, की केलकै? हमर चचाके पहिले 6 महीना पहिले हर्जेंट लगा कऽ बिन मतलबमे अहाँके 6 महीनासँ जेलमे रखने छी। चचा सब डेट केलखिन, हुनका 1 घंटा ले आबऽ नहि देलखिन जेलसँ ओतऽसँ कि मुँह देखते कनि बताउ, हुनका 1 घंटा ले नहि आबऽ देलखिन। हुनका कथी लए जेलमे राखल गेल? हर्जन एक्ट लगा देने छै परवीनमा सब लगा कऽ। अच्छा, तऽ हुनका फेर जेलसँ आबऽ नहि देल गेलनि। सरकारसँ की चाहै छियै या एतुका न्यायालयसँ की चाहै छियै, देशके न्यायालयसँ की चाहै छियै, की अपील करऽ चाहै छियनि? हमरा चाही छोट छोट बाल बच्चा छै सबके, मोहनजी चाहके, हमर बीरू चाहके, ओकरा के देखतै, ओकरा पालन पोषण के करतै? हमरा इंसाफ चाही बस। सबके फांसी में खून के बदला हमरा खून चाही। हमरा आक्रोश है, बहुत आक्रोश, हमरा खून के बदला खून चाही बस। हमरा इंसाफ चाही, हमरा इंसाफ चाही, हमरा खून के बदला खून चाही सर। तऽ लास्टमे हमसब अपने हमसब मरि जायब तऽ हम भगा दिअ सरकार, हमसब भागि जायब, तऽ मारि दिअ हमरा सबके, हमरो सबके जिन्दा बेकार रखने है, मारि दिअ हमरो सबके। बेसी नहि अथी करब, भावनासँ ई अथी भऽ जाइ छै बेर बेर, मुदा हम चाहै छी जे प्रशासन, सरकार आओर न्यायालयके अलावो अहाँ जनतोसँ किछु अपील करी। चूँकि हम पहिलेहे स्टार्टिंगमे अपील कऽ चुकल छियनि, तैयो अहाँ एक बेर अपना तरफसँ अपील करियौ एतुका मिथिलावासीसँ या कहियौ पूरा देशवासीसँ। हम तऽ कहि हमरा सबके हेल्प करू बस, अहाँ से हेल्प नहि करब तऽ के हेल्प करत? एखन हमसब पीड़ित परिवारके घर पर छी आओर हिनका सबमे जे छनि भीषण रूपमे आक्रोश छनि आओर ओ जायजो छनि, कियाकि बेर बेर मीडियाकर्मी आबिकऽ हुनकर सबके एकटा ओ दिन, ओ होलीके दिन ओहि दर्दके बार बार कुरेदै छनि आओर फोटो खिंचाकऽ आओर फोटो लऽ जाकऽ ओकर रिजल्ट हिनका सबके किछु नहि भेट रहल छनि। तऽ हिनका सबके तरफसँ जे हमरा सबके प्रक्रिया भेटल अइ आओर जे बात सुनऽ लए भेटल अइ तकर शायद हमसब हकदार छी। चूँकि बेर बेर मीडियाकर्मी आबै छथि, राजनेता आबै छथि, कोनो पार्टीके होथि, आबिकऽ हिनका सब लेल की कऽ रहल छथि? आइ 6 दिन बितलाके बादो हिनका सब तक की पहुँचलनि हेँ से हिनके। आओर ई जे मृतक छथिन हुनकर बच्चा सब छथिन आओर हमरा लग कोनो शब्द नहि अइ जे हिनका सबसँ किछु पुछियनि, चाहे ओ अमरेन्द्र सिंह रहथि या बाँकी जे दुनू मृतक छथि तिनकर ई बच्चा सब छथिन। आओर ई सबसँ छोट आओर बहुत कनि हद तक स्ट्रांग बुझा रहल छथि जे शायद बात करऽ लए तैयार छथि। तऽ हम हिनकासँ पुछबनि जे ई सरकार आओर प्रशासनके एतेक छोट भऽ कऽ की अपील करऽ चाहै छथि। आओर हम चाहै छी जे मिथिला नहि बल्कि पूरा देश एहि चीजके सुनियौ आओर हिनका सब लए न्याय लए लड़ियौ। आओर ई आब ई जे घटना छै से सिर्फ मिथिलाके नहि बल्कि पूरा देशके शर्मसार करऽवला घटना छै। अगर कोनो चैनल, अगर कोनो मीडिया एकरा नहि सीरियस रूपसँ लऽ रहल अछि तऽ किएक? किया सरकार एखनो कुंभकर्णी नींदमे सुतल छथि? किया मुख्यमंत्री नीतीश कुमार, किया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एखनो तक एहि घटना पर कोनो ठोस कदम नहि लऽ रहल छथि? की नाम है बुआ अहाँके? हमारा नाम विक्रम सिंह है। विक्रम सिंह है। क्या कहना चाहते हो आप प्रशासन से, सरकार से क्या अपील करना चाहते हो? कहना तो चाहते हैं न्याय ही हम सबको मिलना चाहिए, क्योंकि अभी तक सब कोई भी आया है तो अभी तक कुछ हुआ नहीं है। आए हैं तो अभी तक कुछ हुआ नहीं है, और सरकार भी आते हैं तो थोड़ा दिल को ये करके जाते हैं और सब आदमी ऐसे ही आते हैं और जाते हैं, तो अभी तक कुछ हुआ कुछ हुआ नहीं है, बस आश्वासन मिला है, बाकी कोई कदम नहीं लिया गया है। आपको आपको क्या चाहिए सरकार से, प्रशासन से, आप क्या अपील? और मैं चाहूँगी कि आप पूरे मिथिला से और पूरा देश से अपील करें कि इस चीज़ को जो है जे बेसी से ज़्यादा लोग तक पहुँचाया जाए और आप लोग को न्याय मिले। तो आप क्या कहना चाहेंगे? हमें तो बस न्याय चाहिए और हम सब पढ़ाई पढ़ाई भी हम सबको सरकार देखना चाहिए और सर नौकरी भी चाहिए। समझ सकै छी जे ई एते छोट बच्चा सरकारसँ या प्रशासनसँ या लोकसँ की अपील कऽ रहल छथि, की चाहियनि हिनका? कहि रहल छथि जे बेर बेर सब आबि रहल छथि पर 6 दिन बितलाके बादो हिनका सब तक नहि कोनो किछु पहुँचलनि हँ, नहि कोनो मदद सरकारके तरफसँ, नहि प्रशासन जे छै कोनो ठोस कदम लऽ रहल अछि। आओर ई पूरा जनतासँ, पूरा मिथिलासँ, पूरा देशसँ अपील कऽ रहल छथि जे हिनका न्याय चाहियनि। आओर ई सब जे छोट छथि, हिनका सबके पढ़ाइके खर्चा या आगू नौकरी तकके जिम्मा जे छै से सरकारके उठेबाक चाहियनि आओर जल्दसँ जल्द ठोस कदम लेबाक चाहियनि, ताकि ई बच्चा सबके जे अन्दर जे आक्रोश छै से खतम होइ। आओर जे ई सब हरेलथि है तकर भरपाइ तऽ नहि सरकार कऽ सकैए आओर नहि हम अहाँ, लेकिन किछु हद तक जे छै अगर फाइनेंशियल सपोर्ट भेट जानि तऽ शायद ओ दर्द कनि कम होइ छै, जे हम चाहब जे जरूर होइ।